कमरमे हड्डीके बीचमे गद्दी रहै छै, जे गद्दीके काज छै शॉक एब्जॉर्प्शनके। जखने अहाँ कूदै छै तऽ शॉक एब्जॉर्ब करै छै ओ गद्दी। बेसी वजन उठबैसँ की होइ छै कि ओ गद्दी दबि जाइ छै। गद्दी दबैके वजहसँ अहाँके नस दबा जाइए। नस दबाबै, जखन ओ नस दबि जाइ छै, ओकर दर्द जे छै अहाँके पैरमे आबै छै। यदि निचला हिस्सामे ओ गद्दी दबै छै तऽ ओ दर्द जे छै अहाँके हीलोमे आबै छै, मतलब एड़ीमे आबै छै अहाँके। दोसर प्रकार रहै छै कि एड़ीमे एगो हड्डी बढ़ि जाइ छै। जेना हम कहलहुँ कि अपना पूरा जे घरके भऽ गेलै फ्लोरिंग, ओ सीमेंटेड भऽ गेलै। बेसी सीमेंट पर चलैके वजहसँ ओ एड़ीके हड्डी बढ़ऽ लागै छै, ओ एना काँटा जेना बढ़ि जाइ छै। तऽ जखने अहाँ भोरे उठबै, एकर मेन सिम्टम छै कि जखने अहाँ भोरे उठबै, पहिल कदम अहाँ रखबै पैर पर, एकदमसँ चुभन जेना अहाँके दर्द हैत। एकरा कहै छै प्लांटर फेसाइटिस। एड़ीके दर्दके, जेना अहाँके कहलहुँ, दूटा प्रकार छलै। एकटा कमर दर्दके वजहसँ होइ छै और एकटा एड़ीमे हड्डी बढ़ैके वजहसँ होइ छै।